जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। 18 तारीख के साँझ में चनौर दरभंगा मनीगाछी प्रखंड के अंतर्गत चनौर पंचायत के चनौर गांव में जे नृशंस विभत्स हत्याकांड भेलै केशव चौधरी के, तकरा विषय में जे छै से हमरा सब विस्तारित रिपोर्ट कऽ कऽ गेल छलहुँ हेँ और व्यापक जे छै से लोक तक ओ रिपोर्ट पहुँचलै। मुदा 4 दिन बाद हमरा सब फेर घटनास्थल पर आयल छी। पीड़ित परिवार और लड़काके छोट भाय जे कर्ता छथिन जे आगि देलखिन हेँ से, और ओकरा सङ्ग सङ्ग जे छै से परशुराम सेवा समिति और ब्राह्मण महासभाके जे छै से किछु विभिन्न जिलासँ, जाहिमे सहरसा, सुपौल, खगड़िया, मुजफ्फरपुर, दरभंगा, मधुबनी इत्यादिके जे प्रतिनिधि सब छथि से एहिठाम चूँकि कोरोना छै तऽ तैँ व्यापक भीड़ भाड़ नहि, सांकेतिक रूपमे जे छै से एक एक आध आधटा जे छै से प्रतिनिधि सब एहिठाम अयलथि हेँ। सबसँ पहिले जे छै से पीड़ित परिवारसँ हमरा सब किछु बातचीत करबाक कोशिश करबनि, कारण जे छै से आब पोस्टमार्टम रिपोर्ट अबैवला छै आओर पीड़ित परिवारके जे छै से केहन तरहक बात मोनमे चलि रहल छनि, की सब कारण, एहि दुआरे जे पछिला रिपोर्टमे ई सब कहने छलाह हेँ जे एहिठुनका जे आरोपी सब छथि से दबंग टाइपके लोक सब छथि, तऽ ताहि परिस्थितिमे पीड़ित परिवार की सोचि रहल छथिन। और तकरा बाद जे ई प्रतिनिधि लोकनि जे सामाजिक प्रतिनिधि हिनका सबके हम कहैत छियनि, कोनो एक जाति कोनो एक दल एक अथीके नहि, कारण एहिमे किछु गोटा एहन छथि जे मैथिलीके सर्वहारा बनेबाक लेल जे छै से लड़ि रहल छथि, तऽ हुनको सबसँ बातचीत करबनि। तऽ रिपोर्ट जे छै से पोस्टमार्टमके अबैवला छै आब, कारण 3-4 दिन भऽ गेलै, तकरा विषयमे की अहाँ सभक मोनमे आबि रहल छै से हम जानऽ चाहब। अभियुक्तके साइडसँ दबंगता बहुत छै, जाहिसँ हमसभ घबरायल सेहो छी आ हुनका तरफसँ पैरवी पैगाम बहुत जोर शोरसँ भऽ रहल छै। तेँ हमरा सबके आशंका अइ जे पोस्टमार्टम रिपोर्टमे किछु हेरफेर कयल जा सकैए। तेँ ओकरा पोस्टमार्टम रिपोर्टके हेरफेर नहि हुए एहि लए हम सभसँ अनुरोध पहिनो कयने छलियनि हेँ, एखनो करै छियनि, खास कऽ कऽ जिला प्रशासनसँ लऽ कऽ सभके। ओना पुलिस प्रशासन एहिठुमका एखन तक कोऑपरेट कऽ रहल छथि। कए तरहक बात सब सुनी सुनाई सुनि रहल छियै पोस्टमार्टम रिपोर्टके विषयमे, लेकिन एखन सुनी सुनाई अछि, देखलियै नहि। ओहिमे हेरफेर करबाक प्रयास कयल जा सकै छै, एहन बात सुनलियै। ताहि दुआरे एहिपर कनि विशेष ध्यान देबाक जरूरत छै। अगर रिपोर्टमे कोनो तरहक मैनिपुलेशन या गड़बड़ी अगर होइत छै तऽ ताहिके बाद जे छै से फेर की अहाँसभ री पोस्टमार्टम या फेर बिसरा एहि सब पर जेबाक नियार कऽ रहल छियै? सबसँ पहिले तऽ रिपोर्ट आबै, रिपोर्ट की छै नहि छै, अगर एहन तरहक किछु जे छै से अगर सस्पेक्टेड कोनो तरहक गतिविधि होइ छै तऽ तकरा बाद एहन तरहक अहाँसभ सोचबै किछु? यदि एहि तरहक होइ छै तहन तऽ पुनर् पोस्टमार्टम ईसब हेबाक चाही। ओना फोरेंसिक रिपोर्ट तऽ भेलै नहि, फोरेंसिक टीम यदि अबितै पहिने आ यदि देखने रहितै तहन दोसर तरहक स्थिति रहितै, से तऽ नहि भेलै। तहन तऽ आब पोस्टमार्टम जे केलकैए से आ ई मने उन्नैसवलामे एखन की कहल जा सकैए से आब जखन हेतै जेना तेना हेतै। लड़काके मृतकके छोट भाय छथिन, की एहिसँ पहिलहो जे छै से कोनो तरहक बात हुनका सङ्गे भेल छलनि हेँ, कोनो झगड़ा झंझट या फेर कोनो तरहक बातचीत? जे लड़का मरलथि हन ओ केशव चौधरी छलथि, हमर पैघ भैयारी। ओ सामाजिक टाइपके लड़का छलथि। जतेक गाँवमे कोनो काज या कोनो फंक्शन ओहिमे सामाजिक जुड़ल जुड़ल लड़का रहै छलथि। नहि हुनका हुनका अलावा कि जे हुनका किनको सङ्गे झगड़ा झाँटी नहि होइ, पूरे एकदम नॉर्मल टाइपके आदमी, एकदम शान्त स्वभावके, हँसमुख चेहरा, हमेशा सबसँ प्यारसँ सङ्गे, नहि ककरो आइ तक पूरे गाँवमे हुनका सङ्गे कोनो गाँवमे कोनो आदमी सङ्गे हुनका कहियो झगड़ा नहि भेल छलनि। आओर एहिपर नहि कहि सकै छी हम कि की ईसब कोन कारणवश एतेक खुन्नस आबिकऽ छोट बात दुआरे पूरे जानेसँ मारि देलखिन। भऽ सकै छलै कोनो गलती भेलै, मोटरसाइकिलसँ धक्के भेलै, किछु भेलै तऽ बैसि कऽ विचार करता। समाजमे छलै, एके समाजके छलै, सभ समाज आदमी बैसि कऽ विचार कऽ कऽ जे हेता, हरजाना हेता या किछु आओर हेता, से बैसि कऽ अपनामे विचार करता। हत्या नहि करबाक चाही। तऽ हम तऽ बस सरकारसँ ई अपील करब कि जे हत्यारे सब छथि, चाहे कोनो जाति या कोनो धर्म रहै, ओहिसँ कोनो मतलब नहि छै। जे समाजमे रहै छी से सब जाति सब धर्मके लोकके रहै छै। एहि समाजमे एहन हत्याराके रहनाइ जरूरी नहि हम बुझै छियै। हमरा न्याय भेटबाक चाही, केशव चौधरीके न्याय भेटबाक चाही आ हुनकर जे हत्यारे छथिन हुनका सबके कड़ीसँ कड़ी सजा भेटबाक चाही। देखियौ जे कम उम्रमे कतेक रिफाइंड जे छै से जवाब छै जे समाज सभक समाज छै, सभक लेल बनल छै आओर जे केओ हत्यारा छथि तिनकर सभ्य समाजमे कोनो जगह नहि होइत छै। ब्राह्मण महासभाके प्रदेश अध्यक्ष छथि आओर अपनेसँ परिचय अहाँके से जानऽ चाहब आ तकरा बाद जे छै से अहाँसभ एहिठाम एलहुँ हेँ आओर एहिठाम आबिकऽ की देखना जा रहल अइ घटनापर जे छै से जे स्थानीय लोक सभसँ बात केलहुँ हेँ, खास कऽ स्थानीय लोकके बहुत बेसी सङ्ग नहि छनि। ई ऑफ the record कतहु ने कतहु पुलिसके सेहो कथन छै आओर पीड़ित परिवारके सेहो कथन छनि, तऽ ओहिमे की अहाँ सबके भेटल है परिचयके संग? हमर नाम भेल जितेंद्र कुमार मिश्रा, प्रदेश अध्यक्ष परशुराम सेवा संघ सह राष्ट्रीय ब्राह्मण महासभा। हमरा यहाँ अयलाके बाद तऽ ई पता चलै छै, बहुत सारा फिल्म देखले छी हम, तऽ ओ फिल्ममे दिखाई दै छै कि जब हत्यारा हत्या करै छै तऽ पूराके पूरा गाँव जे छै नपुंसक बनिके बैठै छै। तऽ ओ स्थिति जे छै फिल्ममे देखले छौ, ओ अभी हमरा यहाँ दिखाई दे रहल छै चनौर बस्तीमे कि एक मासूम लड़का जे 21 साल उम्रके छै, बहुत सारा जिन्दगी देखले भी नहि छलै आओर ओ लड़काके थोड़ा सा बातचीतके वजहसँ घर घुसिके आओर हत्या करि देले छै। तऽ ई एक तऽ आजके समयमे जे हमरा दिखाई दे रहल छै कि ये एक पूरा रणनीति तैयार छै कि ब्राह्मण विहीन करैके लोकके जे छै साजिश छै हरेक जगह। आज यहाँ घटना भेलै, इस तरहके घटना बहुत जगह हो रहल छै, लगातार हो रहल छै। अभी एक घटना भागलपुरके छलै, एक दरोगा जे छै ब्राह्मण सॉफ्टवेयर इंजीनियर आशुतोष पाठकके पीट पीटके हत्या करि देलक। हालाँकि ओकरा हम लड़ाइ लड़लहुँ तऽ आज दरोगा बर्खास्त छै, लेकिन डी जी पी, आई जी, मंत्री जी सबसँ सब लोग फोन करै छै कि भाइ उसको गिरफ्तार कीजिए, लेकिन आज तक गिरफ्तार नहि भेल छै। तऽ ओ स्थिति दिन प्रतिदिन जे छै ब्राह्मण एक टारगेट छै आओर यहाँ ही नहि पूरे हिन्दुस्तानमे ही छै। उत्तर प्रदेशमे आयल दिन भी ब्राह्मणके हत्या होइ छै आओर कहीं किछु नहि भए छै। तऽ ई अहाँके एक जिला प्रशासन के एक आगाह करै लए चाहै छियै कि यदि आप जो सच्चाई है उस सच्चाई को उजागर कीजिए और ये लड़का निर्दोष है, इस लड़के का हत्या हुआ है और जो दोषी है उसको कड़ी से कड़ी सज़ा दिलाया जाए, अन्यथा हम लोग बाध्य हो जाएंगे यहाँ पे उग्र आंदोलन करने के लिए। हम लोग मुर्दा नहीं है, हो सकता है यहाँ का समाज, इस चनौर बस्ती का समाज मुर्दा हो, लेकिन हम लोग मुर्दा नहीं है। हम लोगों के शरीर में खून है और परशुराम वंशज हैं और वही ताजगी है और हम लोग इसका जवाब देने के लिए तैयार हैं। किसलय कृष्ण छथि सहरसासँ, हालाँकि जन्मभूमि हिनकर सहरसा छनि लेकिन हमरे जेना छिछियाइत रहै छथि पूरा मिथिला आओर दरअसल जे छै से मैथिलीके सर्वहारा बनेबामे या बनेबा दिस जे छै से विशेष हिनकर इच्छा रहैत छनि जे कहैत छथि जे मैथिलीके नहि बन्हियौ उषा निशा आओर फलाना फलानाके दुपट्टामे, ओकरा सौँसे जाय दियौ। लेकिन तखन जे एकरा जाति विशेषके चश्मासँ जे छै एहन एहन हत्या कयल जाइ छै या एहन एहन षड्यंत्र रचल जाइ छै, की की देखना जा रहल अइ? एक दिस जे छै से मैथिलीके लेल जे जनगणनामे मैथिली होइ तकरा लेल जनजागरण आओर दोसर दिस जे छै से बीचमे यात्राके एम्हर मोड़ऽ पड़ैत छै। बहुत दुर्भाग्य छै। मिथिला मिररके प्रति हम आभार प्रकट करै लए चाहब। आइयो 11 तारीखसँ 26 तारीख तक हमरा सबके मिथिला जागरण यात्रा चलि रहल अछि। सभक भाषा मैथिली, मिथिलाके रहैवलाके भाषा मैथिली। आओर ओहने समयमे एहन एहन घटना सुनबाके लेल भेटैए। आइयो सुपौल जिलाध्यक्ष मुन्ना भाइ फोन केलथि जे कतऽ छी, तऽ हम कहलहुँ जे पूर्णिया निकलैवला छी, तऽ नहि एना चलू दरभंगा। तऽ निश्चित रूपसँ जे कुलमे पहिने जन्म भेल हँ, जे घरमे जन्म भेल हँ, ओकरा हम बिसरि नहि सकै छी। ओहिठमा एनाहिए छै, अपन परिवार हुअ, अपन समाज हुअ, ई सब जे घटना भऽ रहलैए से हमरा लगैए बिहारमे जातिवादी 89सँ जे जातिवादी हवा चललै तकर ई चरमोत्कर्ष छियै। आओर चरमोत्कर्षमे एक जातिके टारगेट कयल जा रहल है। एखनो जे गाम हम आयल छी चनौर, एहि चनौरके अगर मिथिलामे चिन्है छै तऽ दूटा तीनटा ब्राह्मणसँ चिन्है छै। बटुक भाय उर्फ छत्रानन्द सिंह झा, खुरखुर भाय उर्फ इन्द्रानन्द सिंह झा, प्रसिद्ध रंग निर्देशक रंगकर्मी किशोर केशव, हुनकासँ हमसभ जानै छियै जे चनौर छै दरभंगामे, जे मतलब आब ई एक जातिके लोक छथि, ओहिसँ पहचान छै। आओर ताहि गाममे ओहि जातिके टारगेट कए कऽ ओकरा अन्त करबाके जे साजिश छै, ओ केओ हुए, ओकरा लेल ओ कोनो सर्वहारा नहि छथि। आ ओ सर्वहारा सर्वाहारा छथि, सबकिछुके आहार कए सकै छथि, तेहन सर्वहारा छथि। जँ कोनो एकटा खास जातिके टारगेट कए कऽ दोसर जाति ई करै छथि तऽ ई विष वृक्ष छियै, आओर एहि विष वृक्षके एहिठमा काटि दिअ पड़तै, नहि तऽ जँ ई विष वृक्ष बेसी दिन तक रहलै तऽ एकर भयङ्कर रूप एतै। बाँकी जतऽ तक सर्वहाराके गप छै तऽ ई लोरिकके धरती छियै। हमसभ जतबे लोरिकके पूजै छी ओतबे विद्यापतिके पूजै छी। आओर चलू, हमरा सहरसामे लक्ष्मणिया ओहिठुमका यादव ओतबे विद्यापतिके पूजै छै जतबा बनगाँव आओर हरदीके लोक लोरिकके पूजै छै। ई सामंजस्य बचल रहबाक चाही, आओर एहि सामंजस्यके तोड़बाके काज जे भी केओ करै छै, एकरा पाछाँ जँ केओ राजनीतिक कद्दावर लोक छै, हम एहिठुमका विधायकके कहबनि, ललित यादव जी, एना किया? हमर आवाज, हम सहरसासँ बाजि रहल छी, बनगाँव महिषी घर छी हमर, अहाँके क्षेत्रमे एना किया जातीय समरसता किया टूटि रहल यऽ? अहाँ कोनो पार्टीमे रहू, अहाँ कतहु रहू, अहाँ जातीय समरसता बनाके चलू, तखने अहाँ विधायक छी, तखने अहाँ जनप्रतिनिधि कहबाक गौरववला छी, नहि तऽ अहाँ एकटा माफिया छी, माफिया छी, माफिया छी। एकरा रोकू आओर एहि चीजके सम्हारू। जे एहन काज केलथि हँ ओकरा उचित सजा भेटबाक चाही। बहुत बढ़िआँ कहलथि। ओहो दिन कहने छलहुँ हेँ जे हत्यारा जे केओ गोटा छथि या अपराधी जे केओ गोटा छथि, हुनका नामके पाछाँमे की जाति लागल छनि, मतलब की सरनेम लागल छनि, ओहिसँ जँ एकरा चिन्हबै तऽ भऽ सकैत छै जे ई 52 हाथक सङ्ग जे छै से काल्हि अहूँपर बिसा सकैए। मुन्ना चमन छथि, बहुत सक्रिय छथि, सुपौलसँ अयला है। केना देख रहल छी ई घटनाके? हम तऽ मर्माहत छी घटनासँ, जे दुर्भाग्य समाजके जे घरमे घुसिकऽ आ एकटा नवयुवक जे होनहार बालक छलाह केशव जी, हुनका किछु खास विशेष जातिक लोग अपन दबंगताके प्रदर्शित करबाक लेल हुनकर बच्चाके हत्या कऽ दै छै घरमे घुसिकऽ, आ तखन प्रशासन जे छै सुतल छै। ओकरा दोसरो रूप दैके प्रयास, जेना हमरा जानकारी भेटल, कऽ रहल रहै, तऽ हमहूँ फोनपर प्रशासनसँ गपशप करने रही, डी एस पी ओ सँ, थाना अध्यक्षसँ, तऽ हम कहि देने रहियै जे अहाँ ई नहि बुझबै जे चनौरेटामे लोक छै, हमहूँ सब छियै। अगर जँ हत्याकाण्डमे उचित सजा दोषीके नहि देबै तऽ हमसब छोड़ब नहि। दुर्भाग्य समाजके छै, जखन हमसब एलियै एहिठामसँ सहयोग प्रशासनके नहि भेटा रहल छै, तऽ हमरो बहुत खराब लागल यऽ। मुदा कतहु ने कतहु एहिठाम एकटा खास वर्ग विशेषके दबंगता छै, जाहिसँ कि पूरा समाज, ब्राह्मण समाज बहुत भयभीत छै। आ ई हम दरभंगा, मधुबनी आ पूरा समाजके, अपना हम समाजके जाहि सङ्गठनसँ हम बिलोंग करै छी, हम ओहि सङ्गठनके, चूँकि जातीय सङ्गठनके हम पदाधिकारी छी, तऽ निश्चित रूपसँ हम अपना समाजके, हम अपना जातिके कहबनि जे आबू, जागू, नहि तऽ अपन अस्तित्वोपर खतरा मण्डरा रहल अछि। नहि जागब तऽ जहिना मैथिली मिथिला बिसरि गेल छै, आ मिथिला मिररके माध्यमसँ लोकसभ मैथिली सब बजैए, सुनै छी, देखै छी तऽ नीक लागैए, ओहिना ब्राह्मणो कहियो मिट जेतै क्षेत्रसँ। तऽ एहि दुआरे आबो ब्राह्मण समाज जागथि। आइ केशवके हत्याराके न्याय दियाबैके लेल जे काज करय पड़य, आगू आयल जाउ ब्राह्मण समाज। नहि अयबै तऽ आइ हिनका साथ भेलै, काल्हि हुनका साथ हेतै। हमरा सबके कखनो आधारपुर जाय पड़ै छै, कखनो मोहम्मदपुर जाय पड़ै छै, कखनो नौगछिया जाय पड़ै छै। आखिर किया आ किया खास कए कऽ ब्राह्मण युवक टारगेट छै? अहिना बदनाम कयल गेलै ब्राह्मणके मोहम्मदपुर गेबीपुरके घटनामे, रावण सेना, रावण सेना, खाली ब्राह्मणे। लेकिन ओहिठाम की वास्तविकता अलगे रहै। एहिठाम केशव चौधरी निरीह ब्राह्मण युवक, हुनका आबिकऽ घरमे हत्या कऽ दै छै। किया? तऽ केओ नहि रहै छै एहिठाम, परिवारमे सब डरल तरल रहै छै। सुनै छियै एहिठाम कएक बेर घटना भेलै ब्राह्मण समाजके साथ, बहुत हत्या तत्या एहिसँ पहिनो कए बेर भेलै, लोकसब बजै छथि। ई तऽ बहुत दुर्भाग्य छै समाजके भी। आ हम कहबनि जे हम अपना जातिके एहिठाम संख्या बेसी छी, हमरा सबके देखियौ जाकऽ 2 घर 4 घर छी, तैयो नीकसँ जीबै छी। एना नहि जीबू मुर्दा जकाँ, एहिसँ बढ़िआँ जहर खाकऽ अपना आप मरि जाउ, आ एहन जीवन नहि जीबी। इएह हम अपना समाजके सन्देश देबै। आगू ई लड़ाइ केशवके हत्याराके फाँसी तक लए जाय लेल हमसब राष्ट्रीय ब्राह्मण महासभा परशुराम सेवा संघ लागल रहतै। हम अहूँके धन्यवाद देब जे मिथिला मिरर जे एक घटनाके, जेना आरो घटना सबके आनै छथिन समाजके बीचमे, ओहिना अहाँ आनि रहलहुँ। हम अहाँके आ मिथिला मिररके बहुत बहुत धन्यवाद दै छी अपन संगठन दिससँ। बेसी की रजनीश छथि हमरा सङ्गे, रजनीश झा, जे एहि घटनाके बड़ा व्यापक रूपसँ जे छै सोशल मीडियापर उठा रहल छथि, बहुत बढ़िआँ कैम्पेनिंग कऽ रहल छथि। बहुत गोटा छथिन हिनका सङ्गे जे आनो आनो जे संगठन सब छथि, हुनको सबके प्रति आभार। कारण एहि दुआरे जे एहन जे केओ गोटा अपराधी छथि, हुनकर जगह जे छै से कमसँ कम सभ्य समाजमे नहि बनैत छनि। केना देख रहल छियै? लगातार अहाँ कैम्पेनिंगमे छी एहि घटना। हम तऽ पहिले सबसँ पहिले ललित जी, मिथिला मिररके बहुत बहुत धन्यवाद देब जे अहाँ एतेक व्यस्त रहितो आइ दोसर दिन मनीगाछी एलहुँ हेँ। सङ्गे सङ्गे मुन्ना जी, किसलय जी, जितेन्द्र जी, ईसब सोशल मीडियाके माध्यमेसँ आओर अहाँके मिथिला मिररके देखिकऽ एतऽ पहुँचिकऽ एतऽ पीड़ित परिवारके ईसब एतेक सान्त्वना दऽ कऽ एगो मजबूती प्रदान कऽ रहल छथिन। किएक तऽ एतुका स्थिति सब आदमी देखिए लेलिए जे एक दोसरके बगलवला आदमीके जिज्ञासा करै लए तैयार नहि छै। तहन तऽ सब आदमी एगो एकजुटतासँ एहि दोषी जे केओ छथि, ओहि दोषीके सख्तसँ सख्त सजा भेटै आओर कतहुसँ कोनो तरहके कोनो राजनीति अप्रोच लगा कऽ हत्याराके बचबैके कोनो साजिश नहि कयल जाय। ओहिमे सब आदमी इएह एकजुटता देखबैत रहियौ आ जाबत तक जे सत्यता छै, पोस्टमार्टम रिपोर्ट नहि एलैए, ओ पोस्टमार्टम रिपोर्टमे कोनो हेरफेर नहि होइ। अगर कोनो पोस्टमार्टम रिपोर्टमे हेरफेर हेतै, तकर बाद हमसभ मनीगाछीसँ लऽ कऽ आओर दरभंगा जिला की पटना तक पूर्ण रूपेण हमसभ एकर विरोध करैके लेल, आन्दोलन करैके लेल तैयार छी। ओना हम वर्तमानमे मनीगाछी भाजपाके अध्यक्ष छी, लेकिन एहि चीजके लए कऽ हम पार्टीके सेहो कतहु ध्यानमे नहि राखब। हम एहि पीड़ित परिवारके लेल जीबै मरैके लेल हमेशा तत्पर तैयार रहब। देखियौ, ई एकटा बढ़िआँ बात छै जे सबसँ पहिल बात जे एकरा जातीय चश्माके सङ्ग नहि देखल जाय। कारण एहि दुआरे जे समाज जे छै से कोनो एक व्यक्तिसँ नहि बनैत छै, एक जातिसँ नहि बनैत छै, एक वर्गसँ नहि बनैत छै। हमरा सब कोनो पूजा करैत छी, सामूहिक चन्दा दऽ कऽ जे छै से हमरा सब ओहि चीजके, ओहि यज्ञके आयोजन करैत छी। बहुत बढ़िआँ केसले जी कहलनि हेँ जे जाहिठाम बटुक भाइ, जाहिठाम खुरखुर भाइ, जाहिठाम जे छै किशोर केशव सन लोक, जिनका राष्ट्रीय स्तरपर, कमसँ कम अन्तर्राष्ट्रीय स्तरपर, या ई कही जे रेडियोपर हमरा सब जँ सुनैत सुनैत जँ नमहर भेल हैब, तऽ खुरखुर भाइ आओर बटुक भाइ जे छै से ककरा मोन मस्तिष्कमे नहि बैसल हेथिन। ओहिसँ जे छै सिर्फ ब्राह्मणेटा नहि, एहि गामके यादव सेहो गौरवान्वित भेल हेताह, एहि गामक राम पासवान सेहो गौरवान्वित भेल हेताह, सम्पूर्ण मिथिला गौरवान्वित भेल हेतै जे ई मैथिलीके आवाज छथि। जाहिठाम एहन एहन हस्ताक्षर जे अपन उपमा, अपन नामके उपमा सौँसे दैत छथिन, आओर ताहि गाँवमे एकटा नहि, एकके बाद एक अगर एहन तरहक घटना होइत छै, तऽ कतहु ने कतहु एहिठामसँ बहुत रास सवाल जे छै से स्वतः जन्म लैत छै। ई दोसर बेर या अन्तिम रिपोर्ट नहि छै। एहि रिपोर्टके कहबे केलहुँ, ताधरि जे छै से एकरा हमसभ लऽ कऽ बढ़बै जाधरि जे छै से न्याय नहि भेटतै। दबङ्गके काज छै दबङ्गै केनाइ। एखने एकटा रिपोर्ट कहियो मुखिया जीके, वएह यादवे जी केओ गोटा मुखिया फोन कऽ कऽ कहलनि जे अहाँ पर एफ I R कऽ देब मानहानि। किए? तऽ सिर्फ एहिटा दुआरे जे अहाँ जनता लग जे गेलियै से हमरा पूछि कऽ किए नहि गेलहुँ। तऽ ओहन परिस्थितिमे कॉलो रिकॉर्डिंग छै, तऽ एफ I R करू, हमरा एफ I आरसँ कोनो डर नहि अइ, गोली बन्दूकसँ कोनो डर नहि अइ। एहि दुआरे जे एकटा ललित झाके अहाँ मारि देबै, सएटा ललित झा तैयार छै। मैथिली मीडिया जे छै से रुकि नहि सकैत छै। तऽ किनको लगैत अछि जे आवाजके दबा देबै, आवाजके जतेक कण्ठ मोकल जाइ छै ओ ओतेक चिचिया कऽ बाहर निकलैत छै। जाधरि इंसाफ नहि भेटतै ताधरि हमरा सब चलैत रहबै आओर देखै छियै जे ओहि मुखिया जीके कतेक क्षमता छनि, कएटा एफ I R करबै छथि। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा आओर दिलीप झाके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, चनौर, दरभंगा।